ओ भाई देखो जा जा भाई जो कहना जाए साल कहीं के देखो ओ कहीं बोलते कते एक्साइटेड छी। बहुते एकदम के कहि न सकी। ए, ड्रोन लावे में बहुत खुशी छी। वही भी गांव के वीडियो होता है। आते की ये बुझाए। अरे रिकॉर्डिंग कर जो तो कोनो बात नहीं, हम सब यूट्यूबर छी। से बनावे पैसा दे। ला कते सब्सक्राइबर? 5,500। K3 and E9 99 99 pro ये अब देखी छी ड्रोन। हाँ या ड्रोन हां निकल गया फाइनली लुक। नीचे में धर, नीचे में सी। हाँ हाँ चालू हो गया। वाह है मजा ये मैं डायरेक्शन कर। नमस्ते नमस्कार साथी सब, फिर से स्वागत है हमारा YouTube channel है नो सोशल मीडिया अकाउंट पर। साथ में भाई के ब्लॉग है ना स्पेशल हो जा रहा है। देखिए कते आदमी छै आ ई सब है ना कथी करे जाय है आ हमहू सब जाय छी, मतलब आइ है ना ऑनलाइन से है ना ड्रोन मतलब ऑर्डर कर लिया। अभी है ना ड्रोन के डिलीवरी लेवे के लेल है ना हम सब जाय छी समझी में। तो अभी वो दोनों गोरा है ना किनल का हम नहीं किनले छी कि झूठ नहीं बाजे पड़िए। तो अभी दोनों गोरा लावे जाए तो प्लस में हमू कॉम्बिनेशन हो गेल। कहली देखी छी केना केहन ड्रोन है, कते में देलो ड्रोन? 3500। ड्रोन देलो अब 3500 में। देखी छी ड्रोन है ना निमन हवा की खराब मिली छी के वजह समसी में। तो अभी आ गेल छी हम सब भेटपुर चौक पे। देखियो आब एबे से है ना समसी का देख के बचा ले। देखी थी भेटपुर चौक का ये डुप्लीकेट था। अब कुछ देर में है ना अपन लोकेशन आ गए और समसी के ही स्कूल से स्टार्टिंग हुई है समसी एमर भेटपुर वाला एमर है ना समसी है अच्छी स्कूल नहीं का बनला। काफी स्पीड राइडर भाई तो स्मार्ट बोला। देखिए वो अपना लोकेशन पर आ गए हम सब समसी में। अब यहाँ से नक्शा दिल हब कहाँ कहाँ जाए के हब अपन सब के। तो हम सब के तो अबन अबन 20 तब लगा ना 20 तब रख ले ले ठंडा वाला ठाव है ना तो 20 तब भाई छी। आब अबा आयत ना डिलीवरी वाला तब देखबै छी अहाँ सबके के हवा डिलीवरी कथी से आयल डिलीवरी ना ड्रोन ड्रोन सूट फोन करी ना एक बेरी। ये साथी सब है ना अभी फोन पहले वाला डिलीवरी बॉय अब अभी है ना लेके आए डिलीवरी वो है ना चौक पर है कि ना बेटा। हाँ अब अभी आए हम सब रेडी छी। कते एक्साइटेड छी? बहुते एकदम के कहि न सकी। ड्रोन लावे में बहुत खुशी छी। वही भी गांव के वीडियो होता है। आते की देखी छी ये सब एक्साइटेड है जल्दी से ये बुझाए तपाईँ नै कॉल गर्नु भएको या ले ले नेपाल के से ऐसे अगाडि तो दोसर दाजु सब आयल रहे अथी हमहूँ रहली ना माइक ले ले आय अरे रिकॉर्डिंग कर जो तो कोनो बात नहीं, हम सब यूट्यूबर छी। से बनावे ला ना कर ना तो हम सब यूट्यूबर के वीडियो बनावा ना हमर हाँ। वीडियो तो नहीं बनावा। ए लाला पूछ के बना सकी था लेकिन देखिए डिलीवरी ऑर्डर देले ई देले अभ्यास सूर्य विनायक से समसी के लागी जो कॉपी तोरा है सामान की है तोरे था हाँ। डबल बैटरी करके लिखा रही एकरा ले जा घरे चलाबो लाबो कहीं कोनो इशू है तो ना एकरा कांटेक्ट ए इशू उशू होती तो कांटेक्ट करते हैं। डबल की के ना होते की होते इनका से कांटेक्ट करके बात कर ठीक है। कौन सब डिलीवरी मात्र करते हैं ना? हमरा मार्फत कुरियर मात्र होई तो सामान हमरा तक नहीं रही ना पूरे खाली रही पूरा सामान लोग बाहर से दे लिए पैसा दे देखियो अभी पैसा डिलीवरी कर ये दाजू लेके आयल है। अभी अब में पैक करबैले है तो ई दाजू सब मात्र है ना गई है। अब एमे की बात है से ई सब ऑर्डर करले से कनी तो मालूम। कते सब्सक्राइब है? 5,500। 5,000। हम्म। कहे पर ना प्रमोट हम सब करबी ना सब ना करबी ना तो एना देखियो दादू ने डिलीवरी करके जा रहल है, पार्सल आ गेलै अब देश के। ई दुनू गला मिल के लल नेपाल केन से आयल है। हाँ राजू के पहचान पहचान गेलै नेपाल केन है ना, ट्रस्टेड है। एक बेर हमहू माइक ई जे माइक हबो से ले लेबै, नेपाली केन से आयल है लेके। आब एकरा है ना ओपन करे के लेल घर ही जाय पड़त। चलना के थ्री एंड ई नाइन 9999 प्रो ये अब देखी छी ड्रोन 3400 रुपया अभी पे करके 100 रुपया आगाड़ी है ना पे कर दिले। आब एकरा है ना घरे ओपन करते तो घरे देखब। देखियो साथी सब कते रौदा है की। आब रौदा में हम सब आयल रहलियै ड्रोन लाबे। अब ड्रोन लाबे आयल रहलियै तो देखियो छोड़ा सब कथी पार्टी देले कथी भाई देखब ने पूरी निकाल ना कोई गो और कथी कथी सिगरेट है, लाइटर है, है। स्टिंग स्टिंग पार्टी दे रहल है। देखी ई दुनू गोरा है ना आयल छियै एते रौदा में, कहै छियै कनिका स्टिंग पी के है ना ठंडा ल। फोड़ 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 एगो हमर बकरा फोड़ता ले हो ना ले ना तो चल ई फोड़ देलकै, अब एकरा पी। ए ए बैठ केना करै छै? एनर्जी आ रहल है। एनर्जी आ रहल ना साथी सब है ना। हमर ड्रोन आ गेलै अपना गांव के चौरी में आ गेल छी। अब एकरा ओपनिंग करते ई बौआ सब एकनी सब के बहुत दिन हो गया था वो तुमको देखे हुए। वाह माल आ गया। जल्दी से अनबॉक्सिंग करिए। काटे वाला। हाँ वही वही बढ़िया से नोची। ये फोटो मारल के। हाँ टेप नोची ना। हाँ देखी छी अनबॉक्सिंग हो रहल है। आइ वो अभी अभी के ना बौआ सब अभी है पता चलत। पहले सामान देखियो है कि ना ओरिजिनल, ये सामान मंगैले वाली से है कि ना तो देखबे करै छी। टेप होइ छै बढ़िया से डिलीवरी कर पर ई बिल होलो वो ना सका कोनो चीज ना पेक। आई हम देखन, आई हम देखन, देखियो ये ड्रोन ये भगल बिल। हाँ या ड्रोन हाँ निकल गया फाइनली लुक। बाय बाय ये बैटरी है। ओहो लाजवाब। वाह हाय हाय देखियो बौआ सबके खुशी देखियो कते खुशी है। ये गांव में है ना ड्रोन फर्स्ट भी किन ले होगा कौन से कौन? बढ़िया से बढ़िया से। गूगल बैटरी तो लग रही है। दू गो खोल के चेक कर ले ना, तीन गो दिखैले ये में तीन गो लगी। ए ओए में why ना ना बाइक एगो बाइक के में हो तो वो बाइक चाहिए। देखियो बिल ही है। वो बाइक ड्रोन के डबल बाइक। ओ नो ये बाइक चार्ज हो छै पता चल गया। चार्जर वाला ना अब ठीक किया गया। आ ओहि में कोना बैटरी लगी देखो पछाड़ी में बाइक खोली ना। ए ओहि में तीन गो बैटरी है ना लगावे पड़ते हैं। तो बैटरी किने पड़ल बौआ सब कहली एगो में खोल लेते ये हम कहली वो कोनो बात नहीं तो गांव में के चल अब किन ले चल गेली। लिप साथी सब है ना अनबॉक्सिंग कर देले। अब एहि में है ना बैटरी लगावे पड़ते। आप तब है ना कनिका वीडियो उडियो देख के आ सजेशन लेके केना केना एहिमे नंबर दिले है ताहिके बाद है ना एगो आयल जाए अथी ड्रोन के है ना उड़ावे के शूट देखायब न तो यही वीडियो में देखायब। बट है ना पहले बैटरी किन के लब जे जे सामान देले वालू से से ना ऑर्डर देले वालू से कैसे कही ना सेम एहने रहली ड्रोन। मोबाइल धरे वाला है। मोबाइल धरे छै। हाँ ये भऽ गेल मोबाइल धरे वाला। चलिए। देखियो अभी एहने एहने हो इतने वक्त जेहन दाम तेहन काम। फाइनली साथी सब है ना हमनी के ड्रोन है ना ऑन भऽ गेल हवा। अब ये उड़ाबे के कोशिश कर रहल छी, हम सब नया छी। ओइ के ठीक। हाँ, आ तब ई टिपनी। नीचे में धर, नीचे में सीखा। हाँ हाँ चालू हो गया। वाह है। ए जे ये मजा ये मजा डायरेक्शन कर। ए देखियो नायिका में मारती ड्रोन उड़ावे में कते डेंजर बच्चो उल्टो पाइट दे दे। कहले रे साला वो मर घुमा हो हो जाओ अले ना ए बैठे मने हो बैठे रे कहीं मोची। ए उल्टा भाग गई। चलो ओ भाई जो जा जाए भाई जो कहना जाए साल कहीं के देखो ओ पकड़ा कहीं मोची। देखो साथी सब आ देली बोल ओ देखिए ना कूदे उड़े ना। ओ ओए वाला ना ओ देखो भाई तो खेत में गिरता हूँ। सुनो अभी ना चालू करिए। देखियो कते घाव है कि नैका में डबन उड़ावे बाहर में केकरो मालूम है ना केना उड़ते। ए दो ना देख चल जाता। चलो केना बिसरा में जाइ। बिसरा जाइ छी तुरंत। देख कते गारो यार डबन उड़ावे में बैठ थका देलन। फिर ट्रेन बिसरा गेलै। डबन अभिये उड़ल के अभिये बिसरा गेलै। एक दू बेरी ट्राई कर लेली साथी सब। अभी देखो अंतिम चरण में हमन सब उड़ावे के प्रोसेस लगेले। अभी नया चीज हम सब सीखे रहल छी। देख छी भूख भूख आई है। भूख भूख रुका ऊपर में चले रहा क्या हुआ? देखियो लॉग लॉग कर उमर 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 दोसर बटन टिप ले वो भाई देखो फाइनली शादी का कौन हो रहा है। उठो उठो देखिए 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 वही अरे बुझली रे केमल कहाँ जाए कते भीड़ है। देखियो बंद हो स्टार्ट कर दे लिस्ट वो अभी फाइनल ये मल कर ये मल कर देखिए वो किनका ई अगाड़ी पिछाड़ी करे के सीख ले। हाँ छोटा नहीं जा रहा है दोसर हम। हाँ दोसर बटन हाँ। बुझा सके केमा जाए। हां ये नहीं जा रहा है। हां जाए ठीक था नहीं जा रहा है सीधा मुझे कंट्रोल ई बटन तेज न रखिए है ना ई ऊपरी मुंह में चल दिया। हां छोड़ तो ये हां चला ना ये नहीं जा रहा ये ना हां अगाड़ी मुंह अगाड़ी अगाड़ी मुंह का अगाड़ी मुंह करा ना सीधा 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 ए कोनी जा रहा ए जो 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 पकड़ पकड़ ए पकड़ पकड़ ले पोखरी है ऊपरी मुंह करा ऊपरी रुके ना रुक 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 फंस गेलू डूबी। हमरा हाथ में तो चलबो ना करै छै। आई पर धरे रे अब देख ना हाथ में धरे रहे नीचे से उठा दै छै हम जे में घिसटू ना कही है एक पैसे दे चिंता के तो नहीं करल। चल चालू हो गेल। हाँ देखिए कौन मुँह डायरेक्शन, तू ना घूमे बेटा। केमर जाए छै। केमा जाए? हां, ये जाए छै। तू वही गाँव में घूमो ना अथी कैमरा। हाँ आप केमा जाए? यही में ना चला तू, कोनो बकम तू सीधा सीधा मुंह ना रखबी तो हां, वही में जा रहा। हाँ बढ़िया, देखियो कते है ना भीड़ आई की शुरू में सीख बहै छो। देखो तो ये छै। बहुत हैरान भऽ गेल छी हमसब। जाय दो। जाय दे। हाँ तू ना। कितने पर है छै? ऊपरी में करा। फोन बंद। ये जा रहा है, ऊपरी में करा। हाँ। ऊपरी उठा। हां। हाँ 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 हाँ, चल गेलो, उड़ गेलो। ऊपरी में करा। डायरेक्ट ना छो ना। डायरेक्ट कहाँ छोड़ लिया अपने उन्हें, सीधा कथू अथी कर रहल छै। देखियो कते हैरानी होल छी हम सब। ए बहै उल्टा नहि छो। वाला कथू, उल्टे वाला चीज तू टिप दै छै। सब वीडियो धरा तू ने, देखी ने कते मेहनत कर रहल छी हम सब से देखल छी ने जनता सबके। ई तो होते ऊपरी में करी। हाँ हाँ, वही सब ऊपर में। ई दुनू ऊपर मुँहे बुझाई है कुम्हरो आ ई दुनू साइड लेवे वाला। हां। देखलिए साथी सब कते भीड़ की ड्रोन उड़ाबे में। अभी हम सब है ना नया छी और हमारा गांव में लमसम लमसम अपन सब फर्स्ट बेजी ड्रोन उड़ाबल छी ना। और तो पनिया के हेबे करी। अपने सबके फर्स्ट बेजी ड्रोन ले ले हम सब किन के। आब देखियो। हमारा हाँ। कितना भीड़ हुआ था ए भाई। ए क्या भाई बताइए? ए यार, इतना एते भीड़ हुआ करके था। हम सब वीडियो बनाबै छी भरि भरि दिन, भरि भरि दिन अहाँ सबके लागि मेहनत करके हम सब वीडियो बनाबै छी। अहाँ सबके माया दया लगी तऽ साथ सपोर्ट करी। अब देखियो हमरा गांव में है ना फर्स्ट बेजी ड्रोन हम सब उड़ा रहल छी। बोर्ड देखाबा हो। अब देखियो गोर में कते माटी उटी। एक एक हो। मुंह कान सब हमरा सुख देखा साइक ना। गेल। जे पसीना से हम देखू तो हाँ, हाँ। खसी हो रहा है। सब मेहनत के फल है। सपोर्ट के लागी हम अहाँ सबके सपोर्ट के लागि आब है ना कनिका ड्रोन से शूट के है ना वीडियो सब भी लाइव। आ पहले है ना आई के ई वीडियो है ना आई के ई ब्लॉग है ना देख देबै तऽ देखबे करै छी कते मेहनत लगी की। आब ई बैटिक है ना बन डाउन भऽ गेलै दुनू बैटिक। तला बहुते देर है ना हम सब ट्राई कर लिया, अभी नया छी ताहि के लेल। तो एहने एहने ब्लॉग देखे के लेल है ना हमारे साथ में जुड़ल रहब। Thanks for watching this video. मिली छी नेक्स्ट ब्लॉग में। जय श्री राम।